ल तऽ क्षमा कए देतै, माफ कए देतै। जय हो भगवान। दौड़ के भैया ल जाइ छै, दौड़ के तामे बाबा ज्योति कुछ दूरी कयल गेलै, अगाड़ी से भैया के घेर लेल, भैया के चरण पर गिर, चरण पर गिर गेलै। कान अहो भाई, भारी गलतिया हमरा से भेलो, चंपापुर में वो भाई। भैया, भारी गलतिया हमरा से भेल, चंपापुर में हो भैया। ओ भैया, पोखिया दरदिया सहलो नहीं जाइ छै, अब नहीं बचबै हो भैया। भैया, कोखिया दरादा सहलो न जाइए, अब नहीं बचबा हो भैया। ओ भैया, एहन कठोरा किया बनल, सहोदरा छिया हो भैया, भैया, एहन कठोरा किया बनल, आ सहोदरा छिया हो भैया। भैया, किया एहन कठोर बनि गेल हो? हम तोहर बहिन, हमर तू भाय छह। भाय छह, सहोदर छह। हम तोरा से छोट छी। हमरा से बुझलिए गलती भए गेल। हमरा से गलती भेलै तऽ तू एहन कठोर किया भए गेल? ओ भैया, पोखिया तराता सहलो नहि जाइ छै, आब नहि बचबै हो भैया। ओ भैया, पोखिया तरादा सहला नहीं जाइए, अब नहीं बचबा हो भैया। ओ भैया, भैया, आब हम नहीं बचब। भाय के चरण पकड़ के कान काने आँखि से आंसू बहावे। गलती भेलै, माफ कए दे। जी, चरण के छोड़े नहि। लेकिन गुरु बाबा कहलकै कि गुरु ज्योति बाबा कहलकै चंडालिनी तोरा भाय कते से आब तोरा भाय नहीं रहो, आब तोरा भाय कहाँ छो बही, बड़ आशा लगा के तोरा लय आयल रही से बहिन लग जाइ छी। विपैत के बेर में बहिन लग जाइ छी, हमरा देख के तू घर में नुका रहली, कहाँ रहलो तोरा भए गेल। फिर बहिन के भैया गलती भेलै ओ भैया, ओ भैया भारी गलतिया हमरा से भेल, माफ करहो भैया। आहो भैया भारी गलतिया हमरा से भेल, माफ करियो भैया। अहो भैया घुर के चला, घुर के चला हमरो दुआरिया हो भैया। भैया घुर के चलियो हमर दुआरिया, चलबे करियो हो भाई भैया। चलो गलती भेले भैया, माफ क्या दे, माफ क्या दे, घुर के चलो। ज्योति बाबा कल के चंडालिनी भने तो तू घर में बंद रही तो अरे बंद भेल रहे नहीं, हम तोहर भाई नहीं नहीं तू हमर बहिन। सुन, जब अब तू हमरा लग चल एलही, विचार करबे, अब जो तू हमरा लग चल एले आबि गेले तो भाय लग से बहिन छूछ हाथ नहीं जाइ छै, घूर के नहीं जाइए, छूछ हाथ नहीं जाइ छै, नहीं लौटैए, ए कुछ न कुछ लाइए के जो के जाइए, एगो शराब तो और लाइए ली, मांगलो भीख नहीं जे गए, तोरा मिलतो गे बेईमानिया गए, मिलतो बहिन चंपापुर में। मांगलो भीखा गए, मांगलो भीख जे गए, एक नहीं है मिलतो चंडालनी गए, मिलतो चांपा गए गए। एक शराब और लाइए के जो तू गे जो तोरा मांगल भीख नहीं चंपापुर में मांग, कतौ से मांग के लाबो कर भी नहीं रहते। लाइट मार के ज्योति बाबा आगा आगारी बात कदली वनवास के चल दल। बहिन कल हे ओ भैया जयते शराब तू दैये दलत, एगो शराब और हमरा दे दे, कह दह न तू मरि जो। विचार करबे, कह न तू मरि जो, कल के से नहीं कहबो। जहिना आइ हमरा देख के तू घर में नुका रहली, नुका रहले, तहिना 1 2 3 ने 12 बरस तक ई दुख तोरा लागल रहतो। एक एक दिन जे तोहर बीततो हमरा खातिर आत्मा तोहर बेकल बेकल रह। जब तू एते कानै छी, कौलत करै छी, तऽ जो हम वचन दै छियौ, यदि हम केदली से घुरि के पोपी जाय लागबै, तै दिन हम तोरा दुख के दूर दूर कए कए। ज्योति बाबा कह के बहिन के श्राप दे के लात मार के ज्योति बाबा केदली के रास्ता धऽ लै छै। बहिन कहो सार भोक ज्योति का बाबा चल के दली बान हो बा। ओ हो हो हो। सतनाम सतनाम जपने ज्योति बाबा जाइए के दली बान होगा। श्रोता बंधो, श्रद्धालु सज्जन भी, अभी भगवान के दरबार में, श्री ठाकुर जी के दरबार में हमने श्री रखकर्ता महोदय पप्पू बाबू श्री हरि ठाकुर जी के दरबार में 501 रुपया के दान दिल के लिए जय हो, दाता की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो, जय हो दानी, अपने की पूजनीय माता पिता की जय हो, जय हो दानी महाराज की जय हो। दीन दीन बढ़त तारी हो बढ़त यान धन हो तोहार। ओ हो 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 ओ। दिन दिन बढ़त तारी हो बढ़त यान धन हो तोहार। ज्योति बाबा कदली बन के चलले, बहिन लौट के चलि ले, की करते? एने देखल जाए, बोइया बोलिया हो बोलैया दल मोगल बोलै छै हो। भैया बोलिया बोलैया दल मोगल सो बाजै हो। साहेब एक बेर योटा हमरा दे दियौ यौ। साहेब ये कबेर योडा हमरा दैये दियौ यो। मीरा साहेब के दल कल के भैया एक बेर हमरा ऑर्डर दहक ने, एहि दुआटा के हम देख लै छियै। साहेब ये कबेर योडा हमरा दैये दियौ यो। एहि दुआटा सिपाही के माटि में मिला देबै। चुटकी में रगड़ि देबै आ। कतौका बात छियै, लाहीगढ़ के सीमान पर जी मीरा साहेब के दल के रोक देने रहे एरमा करमा दोनों भाई। दुआ भाई। दुआ भाई रहे, दुआ भाई। जी। जेना हमें हमर बेंजो जे बजा रहल छै, हम दुआ भाई छियै। जय जय। तऽ बड़का भाई दल के मोहरा रोकने छै, छोटको रोकने छै, खबरदार एतऽ से अगाड़ी नहि बैठ सकै छै। भैया कहाँ के, भैया कहाँ के ताला मोगल सछिया हो ए भैया। कतौका छौ? कतऽ जेबह? कतऽ जेबह? ककर साजल दल छियौ? आ के ये दल के मालिक छ? के चलल के मालिक हो? मीरा साहेब बुधियार लोग रहे जी दल के मालिक रहे। आ ई जे 52,000 सर रहे, ई से तऽ लड़ैका रहे, ई तऽ लड़ै लए जेते रहे। जी। एकर तऽ चढ़ल बढ़ल मोन रहे कते लड़ि ली, लेकिन मालिक के तऽ सब चीज सोचि के करे पड़ै छै। कहलकै भैया विशेष कोनो बात नहि छै, परिचय नहि पूरे छै। परिचय पूछलकै ये। परिचय पूछै छै। बता दै छियै, बता हमहूँ दै छियै। पूछि लेबै। मैया हो दिलरी हो नगर हमर घर छलै। आ भैया हो तिलरी नगर हमर घर लागई हो। भैया मामा के हो साजल ई हो दल छियै हो। ओ भैया मामा के साजल इहो दल छियै हो। भैया नु जागर लहरैल इहो दल जाइ छै। आ भैया हो नु जागर लड़ैल इहो दल जाइ छै हो। भैया खुदे छियै दल के सरदार छियै। ओ भैया खुदे हम दल के सरदार छियै हो। हो मालिक छियै हो, मालिक छियै हो। हम ही दल के मालिक छियै। एहि दल के हम ही सरदार मास्टर छियै। ई जे कल के हम दल के मालिक छियै भैया, बड़का भाय जे छै भरि पंजा के पकड़ि लेलकै, चरण पर गिर गेलै। मालिक मालिक यो। बड़का जे चरण पर गिरलै ने, छोटको गिर गेलै। गिर गेलै। एगो भाय एगो चरण में, एगो भाय एगो प्यार में लटक गेलै, एगो भाय एगो प्यार में, दोसर प्यार में लटक। मालिक अपने मालिक छियै? कहलखिन हाँ। एना क्या करै छै, एना क्या करै छै मालिक? मालिक मालिक जो दुआ करे लागले। मीरा साहब कहलकै खबरदार, सुनो, हमरा से परिचय पूछ लेलक, तू अपना परिचय में मालिक मालिक की करे छ? एना क्या करे छ जी? के छ तू? बतबा तू के छ? आ अरमा करमा दोनों भाई कल के मालिक हमरो जे हो घर दिलरी न घर चलै हो। आहो मालिक हमरो, आहो मालिक हमरो घर दिलरी लागै छै हो। मालिक कमबैले जागर जे कलियै हो। आ मालिक कमबैल जागर अइबे केलियै हो। मालिक, ए मालिक, हमरो घर दिलरी नगर ये। हमें कमबै ले नूजा राजा के राज राज एलो। मालिक आइ 12 बरस से बुझल बेसिए जी नूजा राजा के नौकरी के लिए ये जी। मालिक, ए यो मालिक, कहियो नहीं पैसा हमें कौड़ी लेलियै मालिक। मालिक कहियो न पैसा हम कौड़ी लेलियै। मालिक, 12 बरस से राजा के नौकरी के लिए कहियो न पैसा कौड़ी पैसा लेलियै। कौड़ी नहीं लेलिए। सोचलिए एके ठिना जाए के बेर में ले लेबै। जी, इकट्ठा पैसा है। इकट्ठा पैसा है तो घर के काज करो। मालिक आइ सोचलिए मालिक से पैसा ले लेबै आ चलि जाब। मालिक पैसा मांगे राजा दरबार गेलियै हो। मालिक पैसा मांगैले राजा दरबार गेलियै हो। कहलिए राजा के दरबार गेलिए, कहलिए राजा साहब घर जेबै कनिटा घर पैसा देबै पैसा कौड़ी, हमर हिसाब क्या दियौ, हमर हिसाब क्या दियौ। मालिक कहलकै कि नूजा राजा से देखियौ पैसा के बदला में ये देखियौ ने धोती कुर्ता गमछा उतार के राख देलकै, राखि लेलकै। सोचलिए लवका दे, हमें सोचलिए कि से घर जेबै तऽ मालिक लवका देतै, लवका वस्त्र दे, बस्तर उतार के राख देलकै, सिपाही लगा के उनटा पान पानि देलकै आ आ खुट्टा में जोड़ि देलकै। आ मालिक बड़ गजान रोजा राजा केलकै यौ। मालिक बड़ा बड़ा गजान राजा हमार केलकै यौ। बड़ गजान हे यौ मालिक बड़े मारलकै आ मारि के आ कान पर झुटका लागि के रगड़ि के जोर जबरदस्ती राज से भगा देलकै। आ मालिक मारि पीट के, हे यौ मालिक मारि पीट के राजा से भगाइए देलकै यौ। हे यौ मालिक मालिक वो हमार मालिक रहे, हमें नौकर रहिए, की करतियै? भगवान तो सबके ने देखै छै। आ, जय हो जय हो। भने यहाँ मिल गेलियै। अहाँ सब नूजा राजा से लड़ै लए जा रहलहुँ। नूजा राजा से लड़ै लए जाइ छी, कहलकै हाँ हाँ बाप दादा के बदला सदबै लए जा रहल छी। आ कहलकै मालिक एगो विचार हमर सुनबै? कहलकै सुनबै। हमरो से तऽ लड़ाइए ने भेल छै ओकरा, बड मारलक ये बड़ राजा मारलक हमरा। ये, झूठो से। जी मालिक हे यौ मालिक कल में जे हो नौकरी हमरा राखलो हो। मालिक चल में जे नौकरी हमरा रखिए लियौ हो। हे यौ मालिक एहि दल में हमरा जो नौकरी राखि लिअ, नौकरी राखि लेबै ने सरकार। तऽ 12 बरस से ने नौकरी केलियै ये, हमरा गली गली देखल छै। राजा के राज में गली गली देखल छै, गली गली देखल है। कते कते कोन हथियार छै राजा के, राजा के कते लड़े वाला सिपाही छै, सब चीज हमे ने जानै छियै, जानै छियै। यदि अहाँ हमरा दल में नौकरी राखि लेबै जी। तऽ दुश्मन से मारे के माजा चखा लेबै और अहाँके शुभ शुभ जीता के दिल्ली नगर भेज देब। भाई सोचे ने विचार साहेब लागल, भाई सोचने विचार साहेब लागल, आ दल में नौकरी भैया रखियो लेलकै। आ भाइया हो सोचे ने विचार साहेब लागल, दल में नौकरी रखिए लेलकै हो।